नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करब समाचार विस्तार से। संघीय सरकार प्रदेश सरकार के संविधान प्रदत्त अधिकार से वंचित केने कहैत प्रदेशक मंत्री सब विरोध जनौलक अछि। 17वां अंतर्राष्ट्रीय मानव अधिकार दिवस आ पेरिस सिद्धांतक 25वां वार्षिक उत्सव के अवसर में काल्हि जनकपुर धाम में राष्ट्रीय मानव अधिकार आयोग के कार्यक्रम में प्रदेश मंत्री सब संघीय सरकार प्रदेश सरकार के संविधान प्रदत्त अधिकार से वंचित केने बतौलक अछि। कार्यक्रम में आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव प्रदेश नंबर 2 के विभेद रहित बनेबाक घोषणा केलनि। ओ विभेद रहित प्रदेश बनेबाक सोचक संग आगा बढ़ि रहल सेहो बतौलनि। सिद्धांत र विचारले यो प्रदेश अगाडि बढ्यो। आजको दिनमा यो देशमा मानव अधिकार सुरक्षाको लागि पनि यो प्रदेशकै सरकार र यहाँका प्रदेश सभा संसदहरूमाथि बढी जिम्मेवारी आएको। आज हेर्ने हो भने प्रदेश नम्बर 2 को एसडीआई हेर्ने हो भने हामी सबभन्दा पछाडि छौँ। भूगोलको हिसाबमा हेर्ने हो भने भूगोल सानो छ, जनसङ्ख्या दोस्रो सबभन्दा बढी जनसङ्ख्या भएको प्रदेश हो, जनघनत्व त सबभन्दा बढी छ। शिक्षाको कुरा गर्ने हो भने जुन बेला नेपालको 30 वर्ष अगाडिको कुरा गरौँ, नेपालको शिक्षा दर 12%। ओ सत्ता शक्ति या सम्पत्ति महिलाको पहुँच नै होबधरि महिला हिंसा न्यूनीकरण नै हेबाक सेहो बतौलनि। ओ महिला हिंसा रोकबाक लेल बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान सरकार से चलाओल गेल सेहो दावी केलनि। कृषि राज्य मंत्री योगेन्द्र राय यादव सेहो संघीय सरकार प्रदेश सरकार के अधिकार विहीन बनाब खोज्ने कहैत विरोध जनौलनि। मेकानिज्मको निम्ति पनि सुदीप पाठकज्यूले यो बोलिदिनु पर्यो। यो पनि ह्युमन राइट्स फन्डामेन्टल राइट्सको खिलाफ हो। नेपालको संविधानले दिएका अधिकार पनि सिंहदरबारले जनकपुर दरबारलाई मधेस भवनलाई नदिनु भनेको पनि फन्डामेन्टल राइट्सको खिलाफ हो। यसको लागि पनि यहाँको मुखार बिन्दुबाट आवाज आओस् भने म विनम्रतापूर्वक आग्रह गर्न चाहन्छु। कार्यक्रम में राष्ट्रीय मानव अधिकार आयोग के सदस्य सुदीप पाठक, आयोग के पूर्व सदस्य कपिल श्रेष्ठ, प्रदेश सरकार के मुख्य सचिव दीपक सुवेदी, आयोग के निर्देशक वीर बहादुर बुढ़ा मगर सहित प्रदेश सांसद सबक सहभागिता छल। कार्यशाला गोष्ठी में अधिवक्ता मोहनलाल आचार्य मौलिक हक के कार्यान्वयन के प्रदेश सरकार आ संसद के भूमिका तथा अधिवक्ता रेखा झा महिला अधिकारक अवस्था तथा गलत सामाजिक परंपरागत मूल्य मान्यता के आधार में हेबाक विभेद विषयक कार्यपत्र प्रस्तुत कयने छल। प्रदेश नंबर 2 में प्रदेश स्तरीय विराट संत सम्मेलन भेल अछि। सनातन हिन्दू धर्म रक्षार्थ तथा समाज जागरण लेल विश्व हिन्दू परिषद नेपाल संत मार्गदर्शन मंडल काल्हि संत सम्मेलन केलक अछि। सम्मेलन में सहभागी सब नेपाल के हिन्दू राज्य कायम कयल जेबाक मांग कयने छल। ओ सब नेपाल के धर्मनिरपेक्ष बना क राज्य बहुसंख्यक जनता ऊपर अन्याय केने सेहो बतौलनि। क्रिस्चियनहरूको सम्मेलन काठमाडौँमा सरकारको सहयोगले गर्दैछ। उनीहरूसँग हामीले कम्पिटिसन गर्ने छैन, तर चाहिँ हामीले त्यसको घोर भर्त्सना गर्दछौँ कि यो उचित काम कार्य गरेको छैनन् हाम्रा सरकारी पदाधिकारी या चाहिँ प्रधानमन्त्री लगायत चाहिँ सम्पूर्ण मन्त्री परिषदले। ओ सब नेपाल के तत्काल हिन्दू राज्य कायम नहि केला पर आंदोलन करबाक चेतावनी सेहो देलक अछि। एहिसँ पहिने गोपाल धर्मशाला से निकलल जुलूस नगर के विभिन्न भाग के परिक्रमा कयने छल। सम्मेलन में नेपाल आ भारत से आयल विश्व हिन्दू परिषदक प्रतिनिधि सब, साधु संत महंत सब लगायतक सहभागिता सब। अंतर्राष्ट्रीय अपांग दिवस के अवसर में जनकपुर धामक जनक चौक में दीप प्रज्वलन कयल गेल अछि। राष्ट्रीय अपांग महासंघ प्रदेश नंबर 2 के कार्यक्रम में सहभागी सब नेपाल में अपांग गणना सही प्रकार से नहीं भेल जनौलक अछि। अपांगक सही यकीन क क राज्य के हरेक निकाय में उचित सहभागिता कयल जेबाक अपांगता भेल सब मांग केलक अछि। कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा सदस्य शोभा लामा अपांगता के सहभागिता तथा प्रतिनिधित्व के सवाल में अपना दृढ़ रहल बतौलनि। अपांगता भेल सब अपन दक्षता बढ़ायब जरूरी रहल कहैत पहिचान स्वतः स्थापित कयल जेबाक सेहो बतौलनि। कार्यक्रम गर्दैछौँ भन्ने चाहिँ हामीले खबर पाएका थियौँ र हाम्रो पनि यस प्रदेश नम्बर 2 को राजधानी जनकपुरमा जनक चोकमा आएर आज हामीले यस दीप प्रज्वलन कार्यक्रम गर्न आयोजना गर्नुहुने हाम्रा सबैजनाले आफ्नो ठाउँबाट हामीले आफ्नो काम कर्तव्य गर्न सक्छौँ। कुनै पनि हामीलाई जिम्मेवारी दियो भने, राज्यले कुनै जिम्मेवारी दियो भने हामी सजिलोसँग अरू सरह नै हामीले त्यो काम चाहिँ निर्वाह गर्न सक्छौँ, त्यो काम खच्य गर्न सक्छौँ। त्यसैले म भन्छु, हामी अपाङ्ग भएर हामीले आज अपाङ्ग भयौँ भने दुःख मान्नु कुनै कारण छैन हामीलाई। सदस्य लामा सपाङ अपाङ्ग कमजोर नै रहल कहिक देखावा जरूरी रहल सेहो बतौलनि। राष्ट्रिय अपाङ्ग संघ प्रदेश नंबर 2 के अध्यक्ष किरण पासवान नेपाल में अपाङ्गता भेल सभक संख्या 1.39% देखावा त्रुटिपूर्ण भेल बतबैत संयुक्त राष्ट्रिय संघ अपाङ्गक संख्या 10 से 15% रहला जनावला से पुनः गणनाक मांग केलनि। ओ अपन सभक सहभागिता संघ प्रदेश तथा स्थानीय सरकार में कयल जेबाक मांग सेहो केलनि। सहकार्य कऽ के हमरा सबके हाथ में हाथ मिला के मना रहल है। ओहिमे अपने के एगो नारा डुमर प्रदेश में सेहो तय भेलै, प्रदेश स्तरीय नारा, शिक्षा सीप क्षमता अवसर र अधिकार, अपाङ्गता भएको व्यक्तिहरूको सशक्तिकरण हाम्रो सरोकार के के ई अपने के प्रदेश नंबर 2 जे नारा सेहो हमरा सबके अथी कऽ के देलकै। कार्यक्रम में महासंघ प्रदेश नंबर 2 के सदस्य शत्रुघ्न लाल कर्ण सेहो विश्वभरि एहिमे अपाङ्ग सभक हक हितक लेल दिवस मनाबय लागल बतौलनि अछि। नेपाल इंजीनियर्स एसोसिएशनक 32वां केंद्रीय कार्य समिति के लेल उम्मेदवारी देने प्रगतिशील समूहक प्यानल अपन प्रतिबद्धता जनौलक अछि। जनकपुरधाम में काल्हि प्रोग्रेसिव इंजीनियर्स एसोसिएशन नेपाल प्रदेश नंबर 2 कयने कार्यक्रम गतिशील समूह केंद्रीय तथा प्रादेशिक उम्मेदवार सब अपन अपन प्रतिबद्धता जनौलक अछि। ओ सब इंजीनियर सभक हक हितक लेल राज्य के नीति में कयल जायवाला परिमार्जन सहितक विषय में सेहो चर्चा केलक अछि। ओ सब देशक विकास आ जनताक समृद्धि के लेल तीव्र आर्थिक विकासक सपना पूरा करबाक राष्ट्रीय अभियान के सार्थक बनाबऽ इंजीनियर सभक भूमिका महत्वपूर्ण रहबाक बतौने छल। ओ सब अपन प्यानल के विजयी कराबऽ आग्रह कयने छल। इन्जिनियरहरूले आफ्नो हक हितको लागि चाहिँ स्थापना गरेको नेपाल इन्जिनियर्स एसोसिएसन 56-57 वर्षसम्म आउँदाखेरि पनि यो पेसागत संस्थाले अरू संस्था जस्तो गरिमामय बन्न सकिरहेको छैन। यो इन्जिनियरिङ विद्याको संस्था हो। देश विकासको लागि इन्जिनियरहरूको अहम भूमिका हुन्छ। यो इन्जिनियरिङ पेसा भनेको प्रतिष्ठित गरिमामय संस्था हो। त्यस्तो खालको संस्था, त्यस्तो खालको पेसाको संस्था अहिले खुम्चेको अवस्था छ। हेर्नुहोस्, नेपाल बार एसोसिएसन नेपाल बार एसोसिएसनमा तपाईँहरूलाई थाहै छ। तपाईँहरूको नेपाल पत्रकार महासङ्घ कार्यक्रम में रवन कंस्ट्रक्शनक अध्यक्ष बलराम महतो देशक भौतिक संरचनाक विकास में इंजीनियर सभक महत्वपूर्ण भूमिका रहल कहैत इंजीनियरिंग क्षेत्र के विकासक लेल योग्य उम्मेदवार चुनल जेबाक बतौलनि। ओ प्रगतिशील समूहक उम्मेदवार सब इंजीनियर सभक हक हित, पेशागत क्षमता अभिवृद्धि आ रोजगार प्रवर्धन में योगदान पहुँचेबाक विश्वास व्यक्त केलनि। र हाम्रो नेतृत्वसँग जुडेका हाम्रो जति यो प्रगतिशील साथीहरू हुनुहुन्छ, एउटा हाम्रो च्यालेन्जिङ छ। हाम्रो सरकार छ 5 वर्षको लागि थाई सरकार, यो सरकारको सघाउ पुर्याउने टिम हाम्रो प्रगतिशील पार्टी हो र यसलाई सबै मध्यनजर राखेर हाम्रो प्रगतिशील साथीहरूलाई एउटा जिताउने लक्ष्य लिएर सबै साथीहरूले सहयोग गरिदिनु हुनेछ भन्ने म आशा राख्दछु। उम्मेदवार सब 14 बुंदाक प्रतिबद्धता सेहो सार्वजनिक केलक अछि। केन्द्रमे 18 आ प्रदेशमे 16 क दर सँ 7 प्रदेशमे 112 गोटेक कुल 130 पदाधिकारी चयनक लेल अगहन 28 गते चुनाव होब जा रहल अछि। कार्यक्रममे उम्मेदवार सभक संगे प्रदेश सांसद रामचन्द्र मण्डल, सांसद किशोर शाह, सडक विभाग सीडीए महेन्द्र महतो, विद्युत प्राधिकरणका क्षेत्रीय निर्देशक ओम प्रकाश महतो लगायतक सहभागिता छल। समाचारमा व्यावसायिक विश्राम। विश्रामको बाद समाचारमा स्वागत छ। बाँकी प्रसंग। जनकपुर धाम स्थित रौनियार सेवा समितिको 8औं साधारण सभा सुरु भेल अछि। जनकपुर धाममे काल्हि सुरु भेल साधारण सभामे समितिको आय व्यय प्रस्तुत कयल गेल अछि। 2 दिन चलऽवाला साधारण सभा नयाँ कार्य समिति चयन करत। कार्यक्रममे सहभागी सब रौनियार समुदायका विभिन्न समस्या सब उठान कयने छल। कार्यक्रममे जनकपुर उपमहानगरपालिकाको मेयर लालकिशोर शाह, सभामे समिति पूर्व अध्यक्ष शिवनाथ प्रसाद शाह, समितिको अध्यक्ष लालबाबु शाह, वरिष्ठ उपाध्यक्ष अरुण कुमार गुप्ता लगायतक सहभागिता छल। धनुषाको धनुषा धाममे विपन्न परिवार के परीक्षा विद्यार्थी सबके शैक्षिक सामग्री वितरण कयल गेल अछि। हेल्प मधेसी नेपाल आ हेल्प मधेसी कतार नामक संस्था विपन्न परिवार के 7 विद्यालय के 70 गोटे विद्यार्थी के कापी, कलम, डिक्सनरी, झोरा सहितक शैक्षिक सामग्री सब वितरण केलक अछि। प्रत्येक विद्यार्थी के करीब 2400 रकम बराबर के शैक्षिक सामग्री वितरण कयल गेल अछि। विद्यालय के 105 धरिक विपन्न वर्ग के विद्यार्थी सबके सामग्री वितरण कयने हेल्प मधेसी संस्थाक अध्यक्ष राम उद्गार यादव जानकारी देलनि। संस्था विभिन्न सामाजिक क्रियाकलाप में सक्रिय रहैत आयल अछि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली आ भारतक पूर्व प्रधानमन्त्री एचडी देवेगौडा बीच शिष्टाचार भेटवार्ता भेल अछि। शनिदिन साँझ सोल्टी ग्राउंड प्लाजामे हुनका सब बीच भेल भेटवार्तामे द्विपक्षीय हितक बारेमे बातचीत भेल प्रधानमन्त्रीक परराष्ट्र मामिला सल्लाहकार डाक्टर राजन भट्टराई जानकारी देलनि। हुनका अनुसार नेपाल आ भारत बीच रहल मैत्रीपूर्ण सम्बन्धके आगामी दिनमे और प्रगाढ़ बनबैत जाय विषयमे हुनका सब बीच छलफल भेल अछि। दुनू देशके फाइदा हेबाक जलस्रोतमे साझेदारी, महाकाली सन्धि आ पंचेश्वर परियोजना के कार्यान्वयन करबाक सम्बन्धमे सेहो हुनका सब बीच बातचीत भेल सल्लाहकार डाक्टर भट्टराई जानकारी देलनि। एनाही जलवायु परिवर्तनसँ पारल असर आ ओकर न्यूनीकरणक लेल दुनू देशसँ सामूहिक प्रयास करबाक आ दुनू देशक जनताक हितके ध्यानमे राखि काज कयल जेबाक विषयमे हुनका सब बीच छलफल भेल ओ बतौलनि। पुरान चिनजान समेत रहलासँ भेटमे हुनका बीच आपसी अनुभव आदान प्रदान समेत सल्लाहकार डाक्टर भट्टराई जानकारी देलनि। भेटघाटमे पूर्व प्रधानमन्त्री तथा नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल, प्रधानमन्त्रीक मुख्य राजनीतिक सल्लाहकार विष्णु रिमाल, नेपालक लेल भारतीय राजदूत मनजीव सिंह पुरी लगायतक उपस्थिति छल। पूर्व प्रधानमन्त्री देवेगौडा एशिया प्रशान्त शिखर सम्मेलनमे भाग लेब नेपाल आवल अछि। समाचार फेर से व्यवसाय विश्राम। विश्रामको बाद पुनः समाचारमे स्वागत छ। बाँकी प्रसंग। निर्मलाकले न्याय कहैत युवा सब राजधानीक माइतीघर मण्डलामे प्रदर्शन केलक अछि। निर्मलाकले न्यायक पोस्टर सहित काल्हि माइतीघर मण्डलामे जमा भेल युवा सब घटनाक दोषीके नियन्त्रणमे लेब नहि सकल कहैत गृहमन्त्री के राजीनामा माग कयने छल। ओ सब विभिन्न किसिमका नारा लगौने छल। न्याय they, न्याय they, न्याय they, न्याय they, न्याय दे, निर्मलाहरूलाई न्याय they, न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे, न्याय दे, निर्मलाहरूलाई न्याय दे, न्याय दे, न्याय दे, राजीनामा दे, राजीनामा दे, असक्षम गृहमन्त्री राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे, मान नष्ट गर्ने प्रहरीहरूलाई कारबाही गर, कारबाही गर, कारबाही गर, मान नष्ट प्रहरी पनि बिकेछ, नेताबाट सिकेछ, प्रहरी पनि बिकेछ, नेता गृहमन्त्री राजीनामा दे, राजीनामा दे। प्रहरी एशिया प्रशान्त शिखर सम्मेलन में विदेशी अतिथि आयल कहैत एहि समय में विरोधक कार्यक्रम केलासँ नै नीक संदेश जेबाक कहैत प्रदर्शन नै कर अनुरोध कयने छल। यद्यपि युवा सब प्रदर्शन जारी राखैत नयाँ बानेश्वर धरि नाराबाजी सहितक रैली कयने छल। विभिन्न जाँच समिति गठन भेला पर घटनाक 4 महीना बितलो पर निर्मला पन्तक बलात्कार आ हत्या में संलग्न दोषी के सरकार एखनो धरि पता लगाब नै सकल अछि। अब स्पोर्ट्स न्यूज। सिरहाक मिर्चा में सम्पन्न T20 cricket प्रतियोगिताक उपाधि सिरहा एकेडमी कब्जा केलक अछि। विजयादशमी, शुभ दीपावली तथा छठ पावन के अवसर में आयोजित अंतर जिला स्तरीय T20 premier league MPL cricket प्रतियोगिता अंतर्गत काल्हि शनिदिन सम्पन्न फाइनल खेल में सिरहा एकेडमी महेन्द्रनगर क्रिकेट टीम के 4 विकेट से पराजित करैत विजयी भेल अछि। टॉस जीत कऽ पहिल बैटिंग कयने महेन्द्रनगर टीम 18 ओभर में ऑल आउट होइत 64 रन बनौने छल। जवाब में 65 रन के विजयी लक्ष्य लऽ कऽ मैदान में उतरल सिरहा एकेडमी 18.5 बॉल खेलैत 6 विकेट के क्षति में लक्ष्य हासिल करैत विजयी भेल अछि। मिर्चा नगरपालिका वार्ड नंबर 5 स्थित मोहन मावी के मैदान में भेल खेल में विजेता टीम सिरहा एकेडमी के मिर्चा नगरपालिका मेयर श्रवण कुमार यादव 25,000 रुपया नगद आ ट्रॉफी प्रदान कयने अछि। तहिना कऽ उप विजेता टीम महेन्द्रनगर के Maa Ambe traders and global trading Mirchaiya के संचालक लाल बाबू शाह 15,000 नगद आ ट्रॉफी प्रदान कयने अछि। पुरस्कार वितरण करैत मेयर यादव नगर में खेलक विकासक लेल मिर्चैया में प्रदेश स्तर खेलकूद आयोजना करबाक उद्घोष केलक अछि। कार्यक्रम में वार्ड नंबर 4 के वार्ड अध्यक्ष दिनेश कुमार यादव, वार्ड नंबर 5 के वार्ड अध्यक्ष धीरेन्द्र कुमार शाह लगायतक स्थानीयवासी, व्यापारी, खेल प्रेमी लगायतक उल्लेखनीय उपस्थिति रहल छल। इंग्लिश प्रीमियर लीग फुटबॉल में मैनचेस्टर सिटी विजयी भेल अछि। लीग लीडर सिटी बर्नमाउथ ऊपर 3-1 गोल अंतर के जीत निकालैत दोसर स्थानक लिवरपूल संग 5 अंक के दूरी में बढ़ौने अछि। शनिदिन राति भेल खेल में सिटी के लेल 16 मिनट में बर्नार्डो सिल्वा गोल करैत शुरुआती अग्रता दिलौने छलैत। लिरोई साने के बॉल में सिल्वा गोल कयने छलैत, मुदा 44 मिनट में बर्नमाउथ बराबरी कयने छल। ओकर लेल विल्सन गोल करैत पहिल हाफ में बराबरी कयने छलैत। दोसर हाफ में सिटी 2 गोल थप सफल भेल। 97 मिनट में रहीम स्टेलिंग टीम के लेल दोसर गोल करैत गुडसोगन 79 मिनट में सिटी के लेल तेसर गोल कयलनि। जीत संगे सिटी के 14 खेल में 12 जीत आ 2 बराबर संगे 38 अंक भेल अछि। दोसर स्थानक लिवरपूल 13 खेल खेलैत 33 अंक जोड़ल अछि। प्रीमियर लीग अंतर्गत शनिदिन राति खेल में क्रिस्टल पैलेस बर्न ऊपर 2-0 के जीत निकालल अछि। क्रिस्टल पैलेसक जीत में जेम्स मार्थर आ एंड्रोस टाउनेसन 1 गोल कयलनि। एनाही कऽ लेस्टर सिटी वाटफोर्ड ऊपर 2-0 के जीत निकालैत वेस्ट हैम क्यूएस ले ऊपर 3-0 के जीत निकाल सफल भेल अछि। दोसर खेल में ब्राइटन हडर्सफील्ड ऊपर 2-1 के जीत दर्ता कयने छल। व्यस्त अपन निज ठाम सम्पन्न होते पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।